चलै छै तू गोरी कमर हिला के हिलबै छै तू के हिल कने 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 बैक करो बैक करो बैक करो के हिल ओ बई मर ई कथी छियै हो हैं ई छोरा तऽ मतलब पूरे लुटैए लए लागल छै हैं देखो तऽ देख एहि छोराके हाथ देखो तऽ कतऽ देने छै हाथ हैं एक पाली नहि दुइ बाजी मतलब हाथ देने छै ओतऽ तऽ एहिसँ अगुलका वीडियो हमर कमेंट फर्स्ट कमेंट केने यऽ रामकृष्ण यादव ओकरा दिलसँ बहुत बहुत धन्यवाद आओर हमर चैनलके सब्सक्राइब केने यऽ विवेक शाह ओकरो बहुत बहुत दिलसँ धन्यवाद। तऽ नमस्कार, आइ हम फेर चलि आयल छी बीके ब्लास्टके साथ ई माइक लऽ के रोस्ट वीडियो बनाबै लए। तऽ अपने सब शुरूसँ लास्ट तक देखू आओर सीरियसली नहि लेबै, अन्यथा नहि लेबै, सिर्फ आओर सिर्फ मजाकके लेल बनायल जाइ छै। तऽ प्लीज अपने सब वीडियो देख रहल छी तऽ कानमे ईयरफोन लगाबू, ईयरफोन लगाके शुरूसँ लास्ट तक पूरे वीडियो देखू। तऽ चलू आइके वीडियो हम शुरू करै लए जा रहल छी, चलू देखू। कन्हेकरी जूम कर छौड़ीके एकटा बहुत नीक चीज देखलियै, कन्हेकरी जूम कर। हँ आब भेलै। अहाँ सब कहू तऽ छौड़ी जे मुँहमे मेकअप दलने छै, एहन रौदमे जे वीडियो बनबै छै तऽ छौड़ीके मुँहसँ सब पसीनासँ पाउडर दलि गेलै, मतलब छुटि गेलै। आ घेँचमे देखू, ई घेँचमे देख रहल छी, घेँचमे उजरा उजरा पाउडर ओहिनाए लागल छै। तऽ हम छौड़ी कहै लए चाहै छियै तऽ मेकअपो करिके मतलब शूटिंग करै छी ने, कने छायामे जाकर पूरे हरियाली जङ्गलमे करै छी शूटिंग, लेकिन कने छायामे कर। रौदमे एहन बड़का रौद उगल छै ताहिमे तू रौद करै, रौदमे शूटिंग करै छै, सब मुँहके तऽ मेकअप उधरि गेल छौ तोहर। हम किसी को बोलने लायक छोड़ा ही नहीं आज। हम क्या बोले सर? चलै छै तू गोरी कमर हिला के। मतलब ई छौड़ा कहि रहल छै छौड़ीके, चलै छै जब तू कमर हिला के, आ उ छौड़ा कथी गैर हिला के चलै छै हैं? की करे सकबे रे तू हैं? की करे सकबे? छोरी के उठा के पटके सकबे से कह तऽ बुझले दऽ दे ने कुछ करि देबो गई। तोहर तोहर जगह छौड़ा दुइयो चारि गो गाममे भए जेतै ने तऽ मन होइ छै कि हमरा थाह छौ, टोपी पछामे तऽ घुरा लिअ, दे थप्पड़ दे थप्पड़ करी। सुन थप्पड़ जखने पड़ि जेतौ रे छौड़ा, इज्जत पूरा उतरि जेतौ रे, इज्जत पूरा उतरि जेतौ रे। ओकरा तू थप्पड़ मारबी तऽ ओकर इज्जत उतरि जेतै, लेकिन तोरा जो सरा जकाँ चढ़ि जेतौ ऊपरमे छड़पि जेतौ, इज्जत कतऽ जेतौ तोहर? ओकर इज्जत उतरि जेतै आ तोहर इज्जत चढ़ि जेतौ से बात। कतेक दिन तू जवानी बचेबे, तू जवानी बचेबे। कहै छी ने तू कतेक दिन जवानी बचेबे, हम काल्हि आबि रहल छियौ, बुझली? जवानीके तहस नहस करि देबौ काल्हि से परसू तकमे, ओकर जवानी उतरि जेतौ। दाँत धोइ के लुरि हौ पहिले, के लुरि हौ पहिले। है तू हाथ धोइ के लुरि हमरा सिखाबै छी हैं? कहै छै हाथ धोइ के लुरि छौ पहिले तोरा? गै तोरा तऽ हम कटुओ धोइ देबौ आ तू हाथो धोइ के लुरि करै छी। आ हम जे भोरे भोर सुति के उठै छियै तऽ हमरा गैर के धोइ दै छै? अपने हाथ से ने धोबै छियै। हम किसी को बोलने लायक छोड़ा ही नहीं आज। हम क्या बोले सर? चलै छै किया एना बनि कऽ तू हट गे? नहि नहि, तू एगो बात सुना हमरा, उ छौड़ी जब हटे बनि के चलै छै तोरा सटैके तऽ कोनो जरूरी नहि छलौ, छलौ नहि छलौ? आ कहै छै चलै छै किया एना हट बनि के तू गे, आ पकड़ि के सटा लै छी देहमे आँय? हम किसी को बोलने लायक छोड़ा ही नहीं आज। हम क्या बोले सर? कृष्ण प्यारे कहो आ कहानी सट गे। ओहि सबके कोनो काम धाम भेटतै तब ने किछो नहि कहतै, ओहिना तऽ छोड़ी के कहतै या कहि सट गे। हैं कृष्ण प्यारे कहो या कने सट गे, कथी लए सटतै रे छोड़ा, कथी लए सटतै? तू ओकर चमचा छी हैं? चमचा छी तू? ओहि छोड़ा सबके बात सुनि सुनि के तू एहि छोड़ीके तू पटिया लए आबै छी। तू अपन जिम्मा ले ने, ओहि छोड़ा सब कथी लए कहै सटै लए? कही ने तू हमरासँ सट। तऽ बस आइके लेल एतबे छलै, बाँकीके दिन बाँकी वीडियो आबिते रहत। तऽ अपने सब जे सब जे सब्सक्राइब नहि केने छियै तऽ प्लीज सब्सक्राइबके साइनमे अपने सब एक थप्पड़ मारि देबै, आओर थप्पड़ मारलाके बाद घण्टी सेहो एतै डोलैत, ओहि घण्टीके ऑलमे थीच देबै। ऑलमे थीच देबै तऽ हम वीडियो बनेबै अपने लग पहुँच जेतै। तऽ फटाफट करू। आओर ईयरफोन लगेने छियै, आब ईयरफोन छोड़ाके राखि दियौ, आब अगिला वीडियोमे अपने सब देखब।